जय मिथिला जय मैथिली। हमर नाम यऽ सागर झा और अहाँ सब देख रहल छी अपन गाम मिथिला। ई व्लॉग में अहाँ सबके देखायब जे अखन आम के महीना चलि आयल छै और गाछी वृक्षी सबमे आम सेहो आबि गेल छै गाछ में, और गाछ में अनेको प्रकार के जीव जंतु सब अपन डेरा सेहो लगेने। वएह के ई व्लॉग यऽ। ई व्लॉग में बनल रहू और अंत तक जरूर देखू। आउ अहाँ सबके देखाबै छी मिथिलाके नेचर्स जे अद्भुत ये पूरा विश्वमे। आ आमो सब देखै छियै गाछ सबमे फड़ल अछि आ हरियाली देखियौ कते छै। इएह छै मिथिलाके नेचर्स। दुनिआँके कोनो कोनामे चलि जायब एहन हरियाली नहि भेटत, एहन वातावरण नहि भेटत। देखियौ आम देखबै छी। जाहि प्रकारक ई गाछ छै ओहि प्रकारसँ एहिमे आम बड्ड छै फड़ल। देखियौ आ इएहके ऊँचमे देखै छियै, एकरा मिथिलामे सब तरकुन कहै छै। ई अखन छोट छोट ये, देखियौ बाजार में बहुत महंगा बिकाय छै। इहो खाय में बड़ नीक लगै छै। कते ठमा एकरा खाजा सेहो कहल जाइ छै, लेकिन मिथिला में एकरा तरकुन कहै छै। आम तरकुन लीची के अखन सीजन ये, देख रहल छियै। जही गाछ में भेला खूब आम भेला आ जाहिमे नहि भेला तऽ एकोटा नहि भेला। एहि वीडियोमे हम अहाँ सबके देखबै छी जे देखियौ आमो गाछ छै, लेकिन आम गाछमे एगो जीव अपन घर बना कऽ रहि रहल छथि। लेकिन हमरा हिम्मत नहि यऽ जे ओहि जीवके ओतऽसँ हटा देबै, एहि दुआरे कि ई सबक बसक बात नहि छै। देख रहल छियै आमो फड़ल छै, इएह ओ गाछ ये। आ देखियौ एहि गाछमे अपन मधुमक्खी घर बनेने छथि। मध जे कहै छियै निकलै छै एहिमे सँ निकलै छै, आ ओरिजिनल मध एहिमे सँ निकलत, कोनो मिलावट नहि। खैर अखन जे मध निकालै छथि ओ हमरा भेटलथि हँ नहि, भेटता तऽ हुनका हम एतऽ लए कऽ अयबनि। देख रहल छियै गाँवमे सुन्दर सन वातावरण ये, ई हरियालीके देख लियौ। चारू तरफ अहाँके हरियालिए हरियाली भेटत। हवो चलि रहल यऽ आइ, हालाँकि गर्मी तऽ बड्ड यऽ पूरा देशमे, बिहारोमे बड्ड गर्मी अइ, मिथिलोमे बड्ड गर्मी अइ, लेकिन हवा चलै छै तऽ महसूस नहि होइ छै जे गर्मी छै। कोशिश करब जे एकरा केनाहितो एतऽसँ मध हटाबी, एहि दुआरे कि शुद्ध मध भेटत, एहिमेसँ शुद्ध मध भेटत। जहिना ई नीक छै तहिना ई खतरनाको छै। देख रहल छियै अपना घरके बचबऽ लेल ई आक्रमणो करै छै। दिनमे तऽ ई नहिए छोड़बऽ देत, जहाँ तक हमरा बुझल ये। इजोरियामे कहल जाइ छै जे ई सब नहि छोड़बऽ दै छै, तैँ अन्हरियामे एकरा छोड़ाबऽके सब विचार करै छै आ छोड़ाबल जाइ छै। आ ई अन्हरियेमे बुझा छुटितो छै। कते सुन्दर हवा बहि रहल छै, इहो सब मगनमे अपन घरमे ये। आ एहि गाछमे आमो फड़ल छै, एहि गाछमे आमो फड़ल छै। अहाँ सब कहू तऽ ई कोन आम ये? अहाँ सब यदि चिन्हैत हेबै तऽ बुझिते हेबै कोन आम छै। कमेंटमे कहू कोन आम ये। आमके साइज हालांकि बढ़लै 2 दिन पानि भेला पर। आ पाछा देखियौ कते हरियाली छै। मिथिलामे तऽ इएह सब भेटत। बिल्डिंग सब ओते नहि भेटत, लेकिन हरियाली खूब भेटत, जे अहाँके मोन मोह मोहि लेत। देखियौ हवा कते नीक बहि रहल ये। ई ब्लॉग अहाँ सबके केहन लागल कमेंटमे जरूर कहू, और हमर चैनल पर नया छी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करू। जय मिथिला, जय मैथिली।